जय मिथिला। टिंकू झा। मिथिलामे जे भोज काज होइ छै आओर भोज काज बिना मिठाइके आ बिना रसगुल्लाके शुद्धिकरण नहि होइ छै। मिथिलामे कोनो भी भोज जे होइए तऽ बिना रसगुल्लाके शुद्धि, रसगुल्ला मतलब छेनो होइ छै, जिनका जे औकात रहल, बहुत कमे अहाँके मिलत जे एहि टाइपके नहि होइ छै। बाबा पोता, अहाँसभ वायरल वीडियो देखैत हेबै, तऽ बाबाके देहान्त भऽ गेलनि, हुनकर दुआसाके जे भोज हैत तकर तैयारी अछि। कारीगरसँ बात करै छी। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेलै विष्णु यादव। अच्छा विष्णु जी, घर कहाँ भेल? परकौली। परकौली जी। अहाँ लगातार एहि टीमके साथ आ ई बना रहल छी, रसगुल्ले छै ने कि हँ, गुलाब जामुन? ई रसगुल्ला बनि रहल छै। गुलाब। एहिके बाद गुलाब जामुन बनतै। एहिके बाद, पहिले रसगुल्ले। पहिला रसगुल्ला। शुद्धिकरण। हँ। नहि। मिथिलाके तऽ रसगुल्ले प्रसिद्ध छै पहिले ने। हँ, तऽ ई विष्णु यादव जी छथि आओर हिनकर नाम एहि इलाकामे चलै छनि। जिनका किनको मानि लिअ जरूरत हुए तऽ हिनकासँ अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। भोज काज तिहार कोनोमे, पार्टी कथी सबमे जाइ छियै? श्राद्ध, विवाह, उपनयन, मूड़न, अथी जे भी काज होइ छै, पार्टी पुलटी सबटा होइ छै। सभटामे जाइ छियै नहि? आ ई हिनकर टीम छनि, सभ युवे टीम अछि यौ। तमाम युवाके अहाँ आनलियै, सब बाहरसँ कि सब गाँवे सब छथि? बाहरोके छै, ग्रामीणो छै। की नाम भेल अहाँके? मुकेश जी। हाथ तेज चलैए, गप्पो बड़ा तेज तेज। साइज नम्हर अछि रसगुल्लाके? नहि नहि, रसगुल्ला एक नंबर साइज छै। एक नम्बर छै। एक नंबर रसदार मे। आओर अहाँके एगो मिलबै छी, ई छथि बी डी ओ साहेब, बी डी ओ भैया। हिनके पिताजी एक्सपायर भेलखिन हेँ, तऽ भोजके तैयारी होइ छै। की भैया, की किछु कहियौ? बड़ा रसगुल्ला बनवा रहल छी, खाली रसगुल्ले रसगुल्ला। बाबूजी खत्म भऽ गेलखिन हेँ तऽ रसगुल्ला तऽ बनेबे करबै। हँ, भोज का। आर हँ, उद्धार तऽ हुए हुअके छै। आ मिथिलामे महत्व छै रसगुल्लाके। नहि बजियौ, बजैत रहू। मिथिलामे महत्व छै। मिथिलामे रसगुल्ला बहुत महत्व छै। मिथिला, बंगाल सबमे। हँ हँ। हँ, अहाँके की नाम भेल? हमर नाम शेखर यादव छै। अच्छा शेखर जी, अहाँ कते सालसँ बना रहल छी? हँ। 3-4 सालसँ, 3-4 सालसँ। बनबै छी। देखियौ, चूल्हा चलि रहल अछि, रसगुल्ला बनि रहल अछि आ इम्हर बनि कऽ तैयार जे अछि से निकलि रहल अछि। टॉपमे शुरुआत भेला छै, छेना बादमे बनायब नहि यौ? जी, बाद में छेना बनतै। गुलाब जामुन। गुलाब जामुन। गुलाब जामुन। खोआ और छेना के माल। हँ। गुलाब जामुन। देसी घी में। देसी घी मे। आ एहन कहै छी देसी घी आ मिला देबै किछु आओर, से नहि ने छै? नहि, मंगेने छै देसी घी तऽ ओ केना मिला देबै? हँ। एकदम मिलावट राम नहि होइ छै। हमरा नहि ने ठकै छी? नहि नहि नहि, ठका ठकी वाला काम नहि। ठका ठकी वाला नहि छै। नहि। की बौआ, तोहर नाम? तू कपड़ा फाड़ै छ? जितेंद्र कुमार यादव। बाप रे बाप, सब यादवे जी छ, सब लाठी लऽ कऽ दौड़बह की? लालू यादव के आदमी। हँ। हँ हँ हँ। आँय यौ जितेंद्र जी, अहाँ की करै छी? यह काम। इएह गाम? कहियो ने रसगुल्ला बनबै छियै? हलवाई लाइन में रसगुल्ला वाला सब काम। अरे इएह काम, मतलब ई तऽ सब देख रहल छी अहाँ रसगुल्ला बनबै छी। देखियौ, केओ रस, केओ किछु, केओ दूध फाड़ि कऽ, केओ इम्हर बर्तन वासन सब राखल अछि। आगाँ दोसर वीडियोमे पुनः किछु नया लऽ कऽ आयब। तार धरिके लेल जय मिथिला।